बड़ा भाग्य सा मिलल हमरा गोरे की कनिया आ भरि गाँव में सबसे सुनर छै दिल के रानिया बड़ा भाग्य सा मिलल हमरा। बड़ा भाग से यहाँ हमरा मिलना हाँ। नहीं तो लोग सब कहे चल गाँव घर के की कि चुना लाल रे तोरा बियाह है नहीं हेतौ। अब देखा हाँ, ततेक सुंदर लड़की से बियाह के लिए हम, ततेक सुंदर लड़की से कि ले ना देख पड़ोसी जेल मरे छै। मैं तेरे दिल के राजा। चलो दुनू गोटा बजा लेते हैं बाजा। रे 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 यहाँ करे से दिन कटता आय। अरे तो शादी बियाह भ गेलौ, चौठारियो भ गेलौ, आ बहू के मुंह तू निहार आ बहू तोहर मुंह निहारतौ, एहे देखला से पेट भर जेतौ आय। एको मरते बहू के कहली कि घर के काम काज देखियो, जाके घर के काम काज करियो, पूरे बूढ़ तक हम कह के दियो रे। मैं तो तू ने बता देबी के तो की राखल छै की नहीं राखल छै। अरे कनिया उठू, तू ने समझबी आ कहिए ना क्या कहते हैं, जाइए ना अब मैं बुलाने के लिए आई है तो जाइए, मैं जो जो कहती है सो सो कर लीजिएगा प्लीज। अरे उठू ना, उठू ना, चलू ना बाहर, बाहर चलू, आओ आओ घर के काम काज समझाबै छी। बुझक आय केहन सुंदर बाजा बजबै ला जाइ छलियै, से देखक कतऽ से my टपकि गेलै। ई है चूल्हा, आ चूल्हा में जते छाउर है सबटा निकालि ल आ ढेरी पर जाके फेंक दहु। ई जते बर्तन बासन देखै छहु, ई दकची फकची देखै छु कारी भ गेल है, हमरा बुते नहीं मजा आइ है। अब तू कभी जोर हाथ देबू ना तो उ एकदम चमक जेतै, लोहियो कारी भ गेल है। ई जते बर्तन बासन या सबके समेट ल आ कल पर जा आ बढ़िया से मज दियौ की। आ ई घर अंगना के नीप लिया कनी गोबर से बढ़िया से, देखै छौ केहन भ गेल है। की कहै छ ई डाँर लेके हमरा नहि ने बैसो हे, कहलियो बढ़िया से ई झोल मकरा जते घर में है देखै छौ पूरा झोल सब है, सारा बारहन ल ल आ सबके झोल के झाड़ दहु आ सबके बढ़िया से लेप दहु, बुझला हा। ई डोल सब कारी भ गेल है, सबटा के माइज धो के अच्छा से धो दियो। देखू पंखा में, देखू पंखा केहन कारी भ गेल है, पंखो के बढ़िया से सरफ में कनी से पानी में सरफ धऽ लिहा, ओकरा बढ़िया से पोति दियौ। आ कहलियो कि एम्हर आब, कल पर 3-4 दिन से नहा नहा के साड़ी साया ब्लाउज धायल है, कहलियो कि पहले सरफ में फैला लिहा आ तब ओहि पर साबुन मार के बरस मार के अच्छा से रगड़ रगड़ के रगड़ रगड़ के धो दियौ। आ कनी चोट मारबू ना तो एकदम साफ भऽ जेतै साया ब्लाउज साड़ी सब, बुझलह। गंदा एहि दुआरे भऽ गेल है कि तेल लगाबै छियै आ तेल लगाबै छियै तऽ ओ साया चट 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 करे है, तऽ बढ़िया से खींच ल जा। घर में बैसे से काम चले वाला है, है। और कुछ माँ जी? हाँ है ना। और क्या? कहलियो कि खाना पीना बन जतो। हाँ। तऽ बथानी पर हमरा दुनू प्राणी ला खाना लऽ के अइहा, पानि लऽ लिहा, आ एतबे नहि कनी तेल लऽ लिहा, अंडी के तेल, ओहिमे लहसुन थकुचि के धऽ दियहु, आदि धऽ दियहु, ओकरा करका लिहा आ पूरा देह के अठगत्तर के जते दर्द होतै सबटा छोड़ा दिहा की। हाँ। और कुछो? हाँ आरो कुछ, कनी माथा झाड़ दिहा, हाँ कनी माथा में फुदना उदना लगा दिहा। अच्छा। हाँ आ जखन नहाइबै तखन झामा लऽ के आ सारा देह के मैल छोड़ा दिहा, पिट्ठी उट्ठी रगड़ दिहा, नहीं ना होइए हाथ से। आरो कुछो फरमाइश? आरो कुछो? हाँ आरो कुछो यह है कि कनी जे हम तोरा कहबो से हमर बात मानिहा, गांव घर के मौगी सबके धोछवा धोछनिया के बजर नहीं दिया, धोछिया सब सिखा देतो पढ़ा देतो, जे सास माय कहे जे घर वाला कहे जे ससुर कहे सएह बात करीह आ कोनो धोछवा धोछनिया के बात नहीं करीह के। हाँ हमर बात में रहब त तोरा बढ़िया से रखबो आ हमर बात जखन ते नहीं करबू तखन ते झोटा पकड़ के आ पोटा बाहर निकाल देबो। अच्छा अच्छा के जब हमरा देखै है ना त सीधा होके जे टेढ़ रहे से सीधा भ जाए है। गे माय, गे माय। हाँ। सुन के त हमरा डर भ गेल, डर भ गेल। डर भ गेलो ताहि दुआरे कहै छियो हमरे बात पर चलिह। हाँ। एगो एगो बात बताथिन। कथी? हिनकर बेटा कहे है कि तू छे हमर दिल के रानी। हाँ। और ई बनावे छथिन हमरा घर के नौकरानी, ई कहाँ से उचित छै? जा त बियाह क के हम कथी ला लेलियो ह तोरा? कि अत्ते सारा काम जे फरमाइश केलखिन हँ, हाँ, उ सारा के सारा काम हम करबे ना? हाँ। त फेर ई की करथिन? कथी कहल कनिया, एक बेर आरो बजता। हम कहै छियै कि ई की करथिन जब सारा काम काज हम करबै तऽ बैठल बैठल के करथिन? नहीं सुनाई दै है। गे बुढ़िया बुढ़ौरी तखन से सब बात सुनै छलैया, आ अखन सुनाई नहि दै है। जब हिनकर बारी एलै तऽ सुनाई नहि दै है। कहलिन ई की करथिन? नहीं सुनै छियै, कनि कस के बाजऽ न। नहीं सुनाई छन? नहीं। नहीं सुनाई छन? नहीं। साफे न? साफे नहीं। तब जवाब केना दै छी गे बुढ़िया बुढ़ौरी कही के नहीं तन? जब सुनाई नहीं हा त जवाब केना दै? आब सुनेलन? आब सुनाई छन? आब सुनाई छन? आब सुनाई छन? बुढ़िया बुढ़ौरी कहीं के नहीं तन। हमरा काम तऽ एना रहबै छल जेना कि घर में कनिया नहीं, बाबा नौकरानी बना के लौने। हाँ, तेना हमरा काम काज अढ़बै छला हन। देख तऽ ई भैंस के घर में अते अते बर्तन हम जाउ मजैला, ई हाथक मेहदी ए बर्तन के रगड़ि के हम जाउ छोड़बै ला। मारबा रहनि धक इएह मारि पता बिसरे जेतै हमरा कोनो काम अढ़ाबै ले। कनिए धानमे मेहनति नहि केलियै हन, सेबैके किछु नहि धान भेल हन। आ मेहनति करै छलियै तऽ 2 मन कट्ठा गिरै छलै, एहिबेर तऽ किछो नहि भेल हन, आधा मन कट्ठा गिरल हन। ओहिसँ की हेतै? बाप रे बाप, की करू हम? आब जएह भेलै सएह ने समझि कऽ आब लऽ जेबै घर। ये कहाँ छियै ये? गे माय, गे माय, हैयो यो, हम घर में नहीं रहब। हमरा भेज दिया काशी नहीं तऽ सिमरिया। हम घर दुआर अब छोड़ देब, हमरा नहीं रहे के है घर में। यो ई की बाजै छियै? गे माय, गे माय। सिमरिया भेजा, काशी भेजा। आह, हैयो की कहै छी, अहाँके पुतहुआ जे है, ओकरा मुंह से ज्यादा तऽ लात चलै है आ थप्पड़ चलै है। तेहन थोपी नहीं मारलक से हमरा कान के सुन कऽ देलक, हमरा डर के तोड़ि देलक। गे माय, गे माय। तऽ किछु ये हमरा कहबै नहि रहै तब के ने मारलक हौ। बजर कसुआ। ओकरा थोड़े मारब। हम कुछो नहीं कहलियै, कुछ नहीं कहलियै। छौड़ा के साथे घर में सुतल छलै, यह कहलियै कि ये कनिया, जते घर के काम काज ये सबटा अहीं सम्हारबै। ओकरा काम काज ला कहलियै, ताहि दुआरे हमरा मारलक, हमरा पिटलक। हम आब ओकरा नहि कोनो बात कहबै। हम कोनो बात नहि कहबै ओकरा। घर के काम दिया, उ ओकरा कहलियै घर के काम काज सम्हारे ला, आ उ हमरे सरिया देलक। बाबू हो बाबू। तू तऽ जब मुँह लगबै ला तऽ तोरा की करतै हैं? हम तोरा नहि, हम नहि रहब। यो यो, ई कान के पर्दा जेना बुझाय हमरा फटि गेलै यो। कान के पर्दा फाटि गेलै? हाँ, ई कान से हमरा सुनाई नहि दै है। कनि कहियौ तऽ I love you, I love you. कथी कहलियै? I love you. कथी कहलियै? बाप काल हुआ, कथी कहलियै? गे माय, गे माय, अभी हमर कान चलि गेलै। कुत्ता से मुतवा लियो, ऐसे भी कुत्ता से ई मुतवा लियो। बजर खसुआ कहीं के, बजर खसुआ कहै है केहन बात। गे मैया, गे मैया। केहन बात करै छै? ओ गे माय, गे माय। बाप रे। कहले के हाँ, की कहू? कहले के जाओ, ई धान के सबटा हम समेट उमेट दै छियै, सारा चीज कऽ दै छियै, अहाँ घर पर जाओ, घर पर जाओ अहाँ। ठीक छै, अहाँ धान सब तू आ जाइ छै पुतहुओ के नहीं हम पाती पाती दाबि देब तऽ फेर कथी? गे माय, गे अच्छा समझ के माय। जमा करब हम आइ बात। अच्छा ठीक छै, ठीक छै। गे दाय, गे दाय, आब ई हमर कान के परदा फटिए गेलै गे। अरे हाँ स्वीटी, क्या यार सासुर का क्या बात पूछती है? हाँ हाँ, यहाँ सब मेरे हिसाब का ही होता है। हाँ, सबको अपने कंट्रोल में करूंगी, ना कि उसके कंट्रोल में जाऊंगी। अरे हाँ, जरूर पार्टी दूंगी तुझको। मनहानी जाके बैसल छी आ फोन में लागल छी। बाप काम काज नहीं है। एक कागा है। बाद में बात करती हूँ। ना छी सेठ के बेटी छी की है, सब या क्या पर लागल या प्यार पर प्यार पर के है। हमरा बुढ़िया के क्या बना लिया है? सीधे में टिकिया के गेल के खेत में गेल हो। अच्छा है, मनहानी छी है। हाँ, घर। बुढ़ा तो तेरी बुढ़िया ने तुझसे शिकायत किया है मेरे लेकर ना। अच्छा तो एक बात बता बुढ़ा, तू जो इतना कूदते हुए आया है मुझ पे, तो तेरी बुढ़िया ने तुझको क्या कहा? क्या हमको कहा? कहा के कान में मारा है से पर्दा फाड़ दिया। पर क्यों मारी वो नहीं बताई है। अरे बुढ़ा सठियल घुसट बुढ़वा, हाँ हमरा ई बता कि हमरा आई घर में तो कथी ला लौने छी और कथी बना के लौने छी? आई घर के हमरा बहुरानी बना के लौने छी कि नौकरानी बना के, से पहले हमरा क्लियर कथी कहलिए? हाँ यो कहे कथी कहलिए? सबके काने के प्रॉब्लम छै किया? ओ हम कहला कि हमरा आई घर के रानी बना के लौने छथिन कि नौकरानी? कथी कहलिए नहीं सुनलिए? नहीं सुनलखिन? ना। अच्छा कथी कहलिए? कहे पापा जी। हाँ आपने मुझको इस घर का बहुरानी बनाकर लाए कि नौकरानी? आय सुनबे नहि करै छियै कथी बाजै छियै। नहीं आवाज आई है? नहि बुझै छियै नहीं की आवाज बाजै आएगी छियै। अब जरूर आएगी, अब जरूर आएगी। गान मार देलक बाप रे बाप। अब सुनाई दिया? दिया सुनाए? हाँ? अब सुनाई दिया? दिया सुनाए? गै बुढ़िया गै। अब सुनाई दिया? गै बुढ़िया गै। दिया सुनाए? मार देलक गै सब एक बुढ़िया ही गै। पाठ पढ़ा हुआ, सब एक ही पाठ पढ़ा हुआ है। हाँ? मार गै बुढ़िया गै। बचा गै बुढ़िया गै। गिलंगना बना दूंगी साला बुढ़ा। बुढ़िया तो थी वैसी घुसट, कम से कम ससुर को सीधे होना चाहिए, लेकिन ये बुढ़वा तो उससे भी ज्यादा टेढ़ा है। डार्लिंग, डार्लिंग कहाँ हो? डार्लिंग हम यहाँ है। काम कर लिए क्या? हाँ जी हाँ। देखिए उधर आप निकल के आ गए काम करने के लिए, हम सूत रहे थे। अच्छा डंटा क्या कर रहे थे? इसमें कुछ और उसमें जाम हो गया था ना बारिश का पानी जा जा करके। मुझे। हाँ तो कहे डार्लिंग जितना भी काम था मैंने सारा काम निपटा लिया। वाह वाह, और आज आज इतना मेरा दिल जीत लिया तुमने, दिल जीत दिल लिया। जीत लिए। हाँ और आज इतना सफाई से किए हैं, इतना सफाई से किए कि आज के बाद कहियो सफाई नहीं करना पड़ेगा। गेलै है बुढ़बा घर पर बढ़िया से मौगी के डेंगाबैत होतै, हमरा से तऽ नहि सुधरलै। आ बुढ़बा से सुधरतै ना जब मर्दावा होके थुरतै तकर बाद पता चलतै ई मौगिया के। आँय ई धोथिया मौगी हमरा मारलक एरे एरे आ थोपी से कान पर मारलक। आँय गाँव घर के लोग सब जे हमरा देखैया से डरा जाइ है दे दशा देख के। आ ई धोछिया हमरा मारलक। आँय आइए पता चल गेल होतै, आइ जे हमर बुढ़बा मारले होतै ना तब पता चलले होतै, तब पता चलले होय तू मौगिया के। कथी भेलौ रे? कथी मारलक हमरा। मारलक तोरो? डार पके तोड़ देलक। डाँर तोड़ देलकौ? हम जे तोरा कहलियौ कि हमरा तोहर पुतहुआ मारलक त तू विश्वास नहीं कैली। तूहे कुछ बोलले होबी हमरा कहली तू। हम तऽ केना ने यार डांटै छलै तऽ मारैये लगलक भाइके, कान में मारलक गद्दा से पर्दा फाड़ि देलक। कान के पर्दा तोरो बेना पर के एने घुरी त ई कान के एने घुर। I love you, I love you. की सुनाई बजल? देलकौ? नहि सुनै छियै। नहीं सुनाई दे है? नहि। तोरो कान के पर्दा फटि गेलो। हमरा तऽ कहली ना कुत्ता से मुतवा ले, अब तू जो सुगर से कान में मुतवा ली है तोरो कान ठीक भ जेतौ। ई की बाजै छै? सुगर से मुतवा लियै? त कथी करबी, कथी करबी? हाथ पर हाथ धो के बैठल रहबी? आय ई मौगिया के त कुछ करहे पड़तै, कुछ करहे पड़तै, नहीं त ई मौगिया सबके घर में मार मार के गेंद बना के फुटबॉल खेल लेतै। आय हम कहै छियौ कि एकरा बाप के फोन कर आ ओकरा बाप के बजा, तकर बादे आब कुछ फैसला आगे होत। ई छौड़ी हमरा नहि जीबऽ देत, नहि जीबऽ देत हमरा। कहू नैहरमे रहै छलैया, आँय नहि बियाह भेल छलै, काँच कुमार छलैया। तऽ जे करै छलै हँ तऽ बर्दाश्त कऽ लै छलियैए। कहू तऽ 5 दिन बियाहके नहि भेलैए, आब ओहिठाम जा कऽ की केलकै नहि केलकै जे हमरा फोन आयल आँय आ कि अहाँ जल्दीसँ आबऽके लेल। बाप रे बाप, जी घबराइए, की केलकै छौड़ी नहि केलकै। सोमद के फोन कइए देने छियै हाय, आ ऊ तऽ आबिते हेतै। हाँ? समझ अयतै तऽ ओकरा कहि देबै कि बेटी के समझावे बुझावे ला। अगर ओकर बेटी नहीं समझले बुझले तऽ अपना बेटी के कहतै लऽ के चलि जेतै। हमरा ऐसन पुतहु नहीं चाही जे हमरा दुनू प्राणी के मारत। आँय, हमरा नहीं चाही, नहीं चाही। आहा, समझ प्रणाम। प्रणाम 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 प्रणाम। आओ समझ, बैसू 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 बैसू। इएह सब सिखबै छै बेटी के संस्कार। हैं, घर में हरहरे नहि रहै छै सबके से। हैं, हमरो मारलक हन, हमरा कन्या के से मारलक हन। हैं, अहाँके मारलक? अंगना अंगना मारलक अरे हन। मारलक नहि, तेहन थोपी हमरा मारलक से एगो कान हमर सोधि लेलक, डाँड़ हमर तोड़ि देलक, हमरा घर वाला के फुटबॉल नहि तऽ मारलक। चलू अगना के आइ हाल इएह देखबै। संस्कार बेटी के देलियै, अंगना चलू। बाप रे अंगना जाइ छै, बाप, बहुत बाप रे फसला बाप। होतै। ई नाक कान कटा देलक हमर, नाक कान कटा देलक। नाक कान के एते मोन बहल जा से नहि कहा बेटी के। हैं, संस्कार कहा दिया हा बेटी के। ना, इएह संस्कार देलकै कि जो सासुर में 4 दिन बियाह के नहि होतौ आ सास ससुर के कुछ ये। हम छी सोनार बहू हमर सुनरी, बाकी लोग बंडा बंडी, हमारा मैं छै अनहरी, हमारा बाबू छै अनहरा। लिया लिया, हमरा my बाबू के एको रत्ती टेंशन छै? आँय, जे नया नवेली दुल्हिन छै घर में, जइयै की दिक्कत छै नहि दिक्कत छै जाके पुछियै। आँय, आइ हम नहि रहितहुँ घर पर तहन तऽ अहाँके बड़ा कष्ट होइते। आँय, आइ देखियौ कोनो चीजके दिक्कत होइया हम पूरा कऽ दै छी कि नहि? ना जी ना, आपके रहते हुए किसी चीज का दिक्कत नहीं होगा मुझे। आहा। बस ऐसे ही मानिएगा, किसी का बात नहीं करिएगा, किसी का बात सुनकर मुझे गाली मत दीजिएगा। अरे किसी को बात सुन के हम काहे? हाँ, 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 हाँ। किसी का बात नहीं करिए, यह बाबू। सिखबै छी रे। पापा। यह। अरे बा, हर ससुर जी एलखुन। को लक्ष्मी नहीं चल। आय, हमर पैर छुए छै तो। बाबूजी, हमर गोर पैर छुए छै। गोर लाग। आय, गई, गई तू पैर छुआ के अधिकार एकदम समाप्त कर देने छै। जा। मरि गेलौ तोहर बाप। पापा, मरि गेलौ। की आय, बात भेलै? की बात भेलै? बाबू, हैं? की बात भेलै? भेलै? गरमायल छथुन हमर ससुर। केना ने गरमेतो? हमरा मारलक ते टोपी ओकरा ओकरा के। तोरा? कान के पर्दा पाड़ि देलक। के मारलक? एगो कान सोधि लेलक, डाँड़ तोड़ि देलक, तेहन बाप रे। लात नहि मारलक हमरा ई धोतिया। हे भगवान, के गे के? तोरा बाप के मारलक ओ फुटबॉल नाइट गुरका गुरका के, तोरे बाप जे सुनरिया। हमर कनिया तोरा मारलक, बाबू के मारलक? हाँ। हाँ जी, अपने हमरा माय के आ बाबू के मारे हैं। अरे क्या सुन रहे हैं? हाँ। अहाँ कतऽ छलियै? कतऽ छलियै? बाबूजी, हम तऽ घर में छलियै, एको बेर हमरा बतेबो नहि केलक my बाबू। अरे एते जे हम चिकरली, एते घुमियली, तोरा कान हौ कि कथी दोकान हौ? गे, तोरा हम नींद सुनाई में नहि देलकौ? हम तऽ कहलियै कि तू काम सब दे गेली देखबै ला, काम काज करै ओहि छै ने तैया। काम देखाबे ला गेलियो तऽ तोहर बहू हमरा मारलक। आ ई हमरा झूठे के कहलक कि सबटा काम कऽ लेलियै, हाँ, यानी कि कोनो काम नहि केने छलै कुछ तोरा नहि सबके मारलक। कैलियो, देखी सबटा बर्तन बासन चूल्हा चौका एनाही पड़ल हो। ऐ गई, ऐ, ई के छै? ई के छै? ए मारो, मेहमान हाथ साइड हो। ई के छै? एक नंबर के हरा शंख। हरा शंख छै। आ ई के छै? ई के छै? एक नंबर के डाइन छै ई। ई डाइन छै? तखन तऽ हमहूँ जे छै से हरा शंख हेबौ। आँय, हमहूँ हरा शंख हेबौ ना। पापा, तू एहन किया बजै छह? किया बजै छौ? किया बजै छौ? गई, गई, अखन 4-5 दिन ले तोरा बियाह के भेलौ आँय। गई, कते धूमधाम से तोहर बियाह हम केलहुँ। आँय, अखन 4-5 दिन बियाह के नहि भेलौ आ कर्जा वाला सब दरवाजा पर आबि कऽ ठोट चपै लए हमरा तैयार अछि। आँय, इएह सब सुनऽ के लेल गे नैहरमे तऽ जे केला सबटा माफ कऽ देलियौ, कम से कम एहिठाम तऽ हमर पगड़ीके नहि गिरा, हमर पगड़ीके नहि गिरा। क्या चीज? ऐ, ऐ, बेटी जखन घरमे जन्म लै छै ने तऽ बाप एहि दुआरे नहि घबराइ छै आ कि हमरा 10 लाख 20 लाख रुपैआ खर्च हैत। बाप एहि दुआरे डरै छै कि एते खर्चा केलाके बादो जे घरमे पैर देतै ओहि घरके स्वर्ग बना कऽ रखतै कि नहि, आकि बेटी हमरा उपराग सुनायत, पगड़ी गिरायत। क्या जी, कितना आप जो- हम तारीफ करते हैं, आय, कितना तारीफ करते हैं कि हमको सबसे सुंदर बहू मिला है, सबसे सुंदर कन्या है। आय, और जब इस तरह के बात करते हैं, यहाँ पे लगता है, दिल पे लगता है। अब सोचिए तो एक छोटा गलती के कारण आपके पापा कान रही है, ये मेरा पापा कान रहे हैं, मेरा मम्मी कान रही है। अब भी सोचिए तो, अरे 4-5 दिन एला नहीं हुआ, इतना बड़का ड्रामा करने लगे घर में। हाँ, अभी तो जिंदगी पूरा बाकी है जी, पूरा बाकी है, क्या करिएगा? हाँ, नहीं मेहमान, अगर कल भेज के जाए, कल कल भेजे जाके आप बोलिएगा कि मम्मी पापा के साइड कर दीजिए या कोनो अनाथ आश्रम में दे आइए, तो हम क्या आप कहबे करत, कहबे करत, ई कुलक्षणी कहत जब आबिते अपन सास ससुर के गई गई माय के मुंह नहीं न देखली, आँय? ई तोहर माय छौ आ मरि गेलो ई बाप। एहि दुआरे कि जखन बेटी दोसर घर में चलि जाइ छै ने तऽ बाप जरूर रहै छै, लेकिन बाप ससुर बनि कऽ ठाढ़ रहै छै, ससुर बनि कऽ ठाढ़ रहै छै। तू हमर पगड़ी गिरा देला, ई पगड़ी के हमरा गिरा पापा देला। एहन बात नहीं करू, एहन बात नहीं करू। अरे एहन बात जब बजबे अहाँ तऽ फेर हम केना कर केना करबै सासुर में? अरे यहाँ के रहे के कोई जरूरी नहीं है, हाथ जोड़े छी। अरे बेसी दिन नहीं भेले हन, ई 4-5 दिन नहीं भेले, जाओ। अरे जाओ दूसरा, हाँ केहन बात करै छी अहाँ? दूसरा शादी कर लेब। हमरा एहन पुतहु नहीं चाही। यौ समझ जी, अपना बेटी के लऽ जाओ, बियाह कऽ देतौ। हम दोसर विवाह कऽ देब अपना पापा बेटा के। सुनतै ना। मेहमान समय मेहमान, हम हाथ छोड़ै छी, हमरा माफ कऽ दिअ। कथी माफ कऽ दू यौ, कथी माफ हमरा कऽ दू? बेटी से गलती। हमरा की इज्जत रहल, की रहल? देखिए माँ जी, जे भेलै से भेलै, ओहिके खातिर हम के माफी मांगे छियै। जाने अनजाने में सही में माँ समान सास पर हाथ उठा दिलियै हम, बहुत बड़का पाप के लिए माफ कर देती। कनिया, अरे लोग बेटा के बियाह किया करे है कि घर में पुतहु आत त घर के काम काज सारा सम्हारत, आँय? आ तब हम अहाँ के घर के काम काज खातिर कहली त अहाँ हमरा थोपी मारली, एरे एरे मारली। चलू sorry। कोई बात नहीं, हम ई सब बात के भूल के अहाँ के माफ करे छी, लेकिन आइंदा ऐसन गलती नहीं करब। नहीं होते। सास ससुर घर वाला के इज्जत करियो जी। आ इज्जत करबै ओही में अहाँ के सुख मिलत। अगर सास ससुर के अपमान करबै तऽ फेर अहाँ कभी भी खुश नहीं रह आप कहियो अपमान नहीं करबै, कहियो नहीं। बउआ। चलू जे भेलै से भेलै, जब हमर माइए माफ कऽ देलकै तऽ बाबूजी हमहूँ हिनका बेटीके राखै लए तैयार छी, तैयार छी। की करबाक बाबू, ठीक बाल छै बच्चा बौआ। जब गलती करै छै तऽ ओकरा मारि नहि देल जाइ छै, ओकरा समझा बुझा के घरमे राखै छै। राखै छै कि नहि राखै छै? से तऽ राखै छै। आब हमर कनिया गलती कऽ देलक, ताहिके लेल तऽ माफी मांगलक। ठीक छै जे भेल। भागि सना नहि करो। नहीं बाबूजी। समय कहलहुँ कि जाने अनजाने में हमरा से गलती भऽ गेल यऽ। नहीं नहीं नहीं, हमरा माफ नहीं कऽ सब दिअ। नहीं नहीं, अहाँ से गलती कहाँ भेल? हमरा बच्चा से गलती भेल, हम दोषी छी। हाँ ठीक हम छै, दोषी छी, समय हमरा रहू। माफ करू अहाँ। आब भोरे पहर जायब, खाना पीना खा लेब तकर बाद। पापा माफ कर दो हमरा, आइ के बाद तोरा शिकायत के कोई मौका नहीं देबा अपन सासुर से। देख बेटी, बाल बच्चा माय बाप के मान सम्मान कखन बढ़बै छै? बेटी जखन सासुर में नाम ऊँच करै छै, सासुर के लोग कहै छै हाँ, कि हाँ हमरा पुतोहु ने बेटी देलहुँ हँ, लक्ष्मी देलहुँ हँ, तखन बाप के करेजा जे छै ने हतेटा होइ छै। आ बेटा जखन नीक काज करै छै, पूरा समाजमे गाँवमे नाम होइ छै, तखन बापके करेजा हतेटा होइ छै। आकि धन्य छै बेटा जाय हमर एते पगड़ी ऊँच केले, लेकिन एहन कोनो काज नहि करे हमर पगड़ी। कोनो नहि काज करबै अहाँ, कोनो। चलू बात का खत्म करू, जे भेलै से भेलै। अरे गलती इंसाने से होइ छै, से अब जे बात भेलै ओहि बात के बिसरि के अब उएह हंसी खुशी परिवार में आबे के छै। जा जा जाओ, अपना अपना काम कनिया, करिए। जाओ खाना पीना के तैयारी करू। जी माँ जी। जल्दी जाओ, कल समय चलू बथानी पर चलू, अब रहू 2-4 दिन तकर बाद जाए। नहीं जाओ। नहीं, चलू चलू। धान तान ओहिना पड़ल अच्छा छै। कोई अरे आइ बात नहीं, भेल चलू। रहू, काल्हि खुना चलि जा। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै आइ काल्हिके कनिया सब केहन होइ छै। देखियौ आबिते आबै छै आ सासुरमे नचनी नाच नचबै लगै छै सबके, आँय दबंगगिरी अपन शुरू करै लगै छै। लेकिन एना नहि करैके चाही, एना कखनो नहि करैके चाही। अरे एगो बेटी दू दू गो कुलके उजागर करै छै, नैहर आओर सासुर दुनू कुलके उजागर करै छै, दुनू कुलके मान सम्मान राखै छै। ताहि दुआरे जेहन गलती हमर कनिया करै छल ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।